की अहाँ कह बर्तन मजै छी आ मौगी कतऽ गेलियै अरे ओकरे बात तऽ अखनी हम कऽ रहलियै हन हाँ। आँय? ई जूड़ शीतल पबनी सन के दिन में हमरा छोड़ कऽ आ उ नैरा ओगरने है बुझलियै देखी तऽ गेदैया गेहूँ एहनो कहीं मौगी भेलैया अच्छा बुझियौ हमरा खाना नहि पकावल होइया तऽ खाना पकाबै छी बर्तन नहि माजल होइया से जबरदस्ती आ माजै छी मर्दाबा छै तऽ मर्दे वाला काम न करबै मौगी मेहर के काम भेलै मौगी मेहर के करे के आँय? वएह न आ देखी कहै तऽ केहन घठरी भऽ गेलियै सबटा केहन तोरा निदर्दी कारण होइया बेदर्दी अपन। भऽ गेल तोरा तू बजबो नहि कर है। तोरा चलते ई बात भेल हन जे हे मैं बौआ, भागि सुनू गेलहुँ ने, हन नहि डांटिए बच्चा के यहाँ तऽ माय से झगड़ा करे छ दिन राति हम तऽ जेतै नहि अपन देखी देखी तो तुम तोरा चलते भागल हन तू ई तंग कर रहल छी ओकरा हम आइए तंग करै तऽ छी ई बच्चा देखैया तब ने कहैया कि माय के झगड़ा करै छौ तऽ माय चलि गेलैया ओ अरे ये चुप रहू की बाजम अहाँ ये तू ई तंग करै छी मैं के तें दुआरे भागि जाइ है हम तंग करे छे कि तू तंग करे छ हम केना कहै छियै रे हम केना कहै छियै काल्हि खुना केबाड़ी खोलिए तऽ माय के तंग करे छल देखियौ देखियौ ये देखियौ बौआ जेने अहाँ छी तेने अहाँके बेटा यऽ बाप के एहन बात कहतै मुँह के फुला देबो हम ओ हम देखलिए नहीं अपना आँख से देखलिए आँख से देखलियै नहि हाँ मौगी सबके कनिको कुछ गलती भऽ भऽ जाइ छै एते मर्दाबा सब कहै छै मौगी खराब है। ओकरा सोचे के चाही जे मर्दाबा केना खाना बनेतै केना एहि छौड़ा के सम्हारतै कनिको विचार भेलै तऽ छोड़ि गेलियै के ने भागि गेल लाबे हमरा गेलियै ने लाबे केना जेबै अहूँ से ने तऽ अपना गलती मन यऽ। से भागतै ओकरा हम जबरदस्ती पीछा पीछा देखियौ। घुमबै देखियौ एना से नहि होइ छै बुआ बुझली कहियो आखिर ने घरवाली खोजत यऽ, अपना मन से तब माय के। घरवाली यऽ तऽ लबै ने बोला के गुस्सा पीता पर गुरु नहिरा चलिए गेलै तऽ छोट थोड़ा ही देत अहाँके जैतियै तऽ बोला के लैतियै तऽ नहि आ देखियौ जे गाँव आयत माय कि एते ने तंग करे लगत से चलि जाय फेर दुए दिन पर देखी तऽ सब तऽ अहाँके गलती बतबैया अबैत रहै छी हम अगनामे अहाँके कनिया से हमरा बड्ड मेल अहाँ तऽ रहै छी काम धंधामे बुझली उहे हमरा कहने रहे कि दीदी बेला। आबि ना तऽ सोहिजन लेने आयब तऽ ओकरे लागे हम लेने एलियै देखियौ नहि है तऽ हम हरगिज ओकरा लाबै लए नहि जेबै बुझलियै कि नहि बुझलियै ओकरा आबे के तऽ आबऽ के नहि आबऽ के मन तऽ नहि आबो एना नहि होइ छै बौआ बुझली दुनूके समझदारी से घर चलै छै अहाँ जे तऽ पित्त गुस्सा करबै तऽ फेर केना होतै आँय देखियौ तऽ हम सोहिजन लऽ कहलियै कि जे लेतै पबनी है आय तऽ लेतै क अले सोजन लेबह हाँ आलू आलू सोहिजन लियौ देखै छियै भरि गाँव ए, बर्तन धोया बर्तन धोया बाल्टी उठा के रख आउ ने लियौ ने केना दै छियै सोहिजन अहाँके कनिया लागे हम बच्चा के लेलियै यऽ बुझलियै कहने रही कि दीदी हमरा सोहिजन दऽ जायब हम कहलियै ओकरा कोइ नहि खरीदे जाइ छै बाट हाट बाजार नहि जाइ छै तऽ अहाँके तऽ कहि देलकै जे दीदी दऽ देबै सोहिजन आ बनेतै के से पुछलियै रहए कि नहि यो तऽ हमरा की पता कि उ चलि जेतै आ यहाँ झगड़ा करबे करबै आँय अहाँके घरवाली ने तऽ अहाँ ने समझबै ओ तऽ पबनी है ताहि दुआरे कहै छै लऽ लेबै बुझलियै कि सुनू नहि ने तऽ पबनी में हाँ। कथी कथी बनेलियै यऽ कथी वएह बात तऽ नहि कहि कऽ गेलै हमरा बुझलियै जे की सब बनै है जुड़ शीतलके दिनमे आँय अहाँके तऽ कम से कम काल्हि जाकऽ लऽ आबैके चाही आइ के पबनी तिहार है जाइ छियै बैगन के भरतै आ रोटी पका लेबै नहीं दुनू नहीं बाप ये बेटा ई खा सब लेबै पबनी सर के दिन में ये सब नहीं बनाओ बुझली ना देखै बाबू हो आँय अकरे मुर्गा को है रे मुर्गा नहि कहै है मुनगा कहै मुनगा हाँ बुझली बौआ, कि नहि बाहर में ये हमरा कहै नहि छै कहल हाँ, आबै ताहि दुआरे आ गाँव देहात के लोक एकरा सोहिजन कहै है हाँ। बुझलही सुनो ना बौआ त ई सोहिजन के तरकारी बना लेब लऽ लिउ सोहिजन हाँ हाँ आ पूरी बना लेब की सब बनै से कहियौ तऽ हे भगवान पूरी बनै छै ओहिमे बड़ी बनै छै भात बनै छै कढ़ी बड़ी बनै छै बुझलियै सोहिजन के तरकारी बनै छै बुझियौ। बाबू आ, पूरी सुनू ना, बनेबहक तू रे हमरा बनबे अबै है वएह तऽ पूछि रहल छियै जे हम बनेबै केना ई सब ये बौआ ई सब पबनी है ने तऽ आइ के आइ खाइ के दिन छै ई सब बना बना के आ सुनू ने ओतबे ने कनि पानी लऽ लेबै एक अथी डोल में आ हाँ। जते गाछी वृक्ष यऽ सबके जुड़ा देबै ओ बुझलियै सबके जुड़ाबे के रहै ओ छै तऽ अपना बाबू आइये। सरे हाँ। जुड़ा देलकै गाछ वृक्ष के बारे में कहै छै हमरा तऽ जे है माय जे है भोर के जुड़बै छलै पानि से हाँ तऽ माय जुड़बै छलै तऽ माय नहि ने छथिन तऽ अहाँ अपने से जुड़ा देबै आ बच्चा सब जे छोट छोट रहै छै तऽ ओकरो सबके जुड़ा दै छै ओ आइये हाँ कहू ना जब हमसब छोट गो छलियै तऽ हमरा सबके माये आके जुड़ा दै छलै हाँ जुड़बै छै माय काकी दादी सब जे रहै छै हाँ। ओ सब जुड़बै छै ई पबनी में सब एक दूसरे के बच्चा सबके जुड़ैलक ओ। बुझलियै हाँ तऽ एहन नहि भऽ सकै है कथी? जेकरा माय के बिदागरी कऽ के लैतियै तऽ वएह हमरा जुड़ा दितै अहाँ बतहा भऽ गेलियै या आँय एकरा माय के जे बिदागरी कऽ के लबै तऽ ओ तऽ अहाँके कनिया भेल कथी कहै छै मौसी भेल मामी भेल। ओ बड़ हाँ, आदमी। बड़ दादी माय ई सब जुड़बै छै। देखिए हमरा बाबू जुड़ा देतै। हाँ अहाँके जुड़ा हाँ हम देबै। तोरा जुड़ा देबो बुझला। बुझलियै? भिनसर एक लोटा पानी से माथा पर थपथपा देबो। हम हाँ। तोरो जुड़ा देबो आना अच्छा, के। सुनू ना देखियो देखियो हमरा अच्छा बच्चा है नहीं बुआ अहाँ नहीं बड़ जुड़ाउ। आदमी जुड़ेतै छोट आदमी के, छोटका नहीं जुड़ा अहाँ सकै है खाली बड़का के। गोर लागबै बाबू के बुझली। हाँ। अहाँ जुड़बै नहीं। अच्छा लियौ ना, लियौ ना बुआ कते सोहिजन लेबै देखियौ तऽ अहाँ लागे हरियर हरियर सोहिजन लऽ लियै। केना दै छियै कहियौ ना तकर बाद ना कोनो बात होत। बौआ एना तऽ हम बेचलियै एकरा 30 रुपए एगो गोटा बेचलियै। एगो गोटा 30? हाँ एगो बेचलियै 30 रुपए। आ ये एते महगा किया भऽ गेलै ये? आँय? बौआ की कहै छियै एकरा? पिछला साल तऽ 400 रुपया किलो देने रहै। पिछला साल वाला बात दोसर छलै, एहि साल वाला बात दोसर है। देखियौ सब कुछ मिल जाइ छै लेकिन ई जे छै आयुर्वेदिक में काम अबै छै बुझलियै। ई जे खाइ छै तऽ आदमी के शरीर में बहुते रंग के काम अबै छै, बहुते जड़ी बूटी बनै छै एकरा से, दवाई बनै छै। एकर दवाई बनै है? गेदैया 250-300 बीमारी में काम अबै छै। आ ई मिलत कोनो जल्दी? यो जहिया चाहबै तहिया बैगन मिल जायत, कोबी मिल जायत, परोड़ मिल जायत, लेकिन ई नहीं मिलत, ई सीजने पा कऽ मिलत। बाबू, बुझलियै? हाँ, तै तऽ लए ई सब खरीद खाइ ले के ने, हमरा चाही। खोखी होइत रहै राति के तऽ हाँ, हमरा हाँ, बना देखियौ अहाँके बेटा हाँ, खरीद ठीक है लै छै। ठीक है, खरीद लै छियै। आ, तै लागी लियौ। केना दै छियै? लियौ ने तऽ अहाँके चलते हम अहाँके कनिया से हमरा बहुते दिन से दोस्ती छलैया बुझलियै, बहिन पाछले लगै। हाँ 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 हाँ। तऽ चलू अहाँके 10 रुपए दऽ दै छी। 10 रुपये? दुइये माय बेटा, दुइये बाप बेटा छी। दियौ दियौ 1 किलो दियौ। बौआ 10 ये रुपया किलो है तऽ सीधे 1 किलो दऽ दियौ। के दैया 2 किलो लऽ लिअ बौआ, 1 किलो भिनसर 1 किलो साँझ। कै रुपये दै छै? 10 रुपया दै है। ये बौआ लोला, लोला। ये किलो नहीं बेचै छियै, एगो बेचै छियै 10 रुपया की। आइ रे बा है जुग में कोला भूरा कहै छियै एकटा पीस के 10 रुपया दाम है। हाँ देखियौ बौआ आइ पबनी जे छै ने, आइ पबनी में जल्दी नहीं मिलत। अहाँ केतबो अथी 5 पकवान खा लेबै आ एकर सब्जी जे नहीं खबै अहाँ एकर तरकारी तऽ अहाँके पबनी शुद्ध नहीं होय। बुझियौ। जरूरी छै ई खानाइ आइ के दिन में। आइ देखै छी मिलै छै जल्दी? कहीं मिलै छै? आइ कते लोग 500-500 रुपये बेचै छै। खाइ रहियै हन खरू। मतलब आइ के दिन में खेनाइ हाँ, जरूरी। खेनाइ जरूरी छै, एकरा अथी मानल गेलैया विध होइ दूटा छै। दऽ दियौ 20 रुपया की करबै, हे आब तऽ बौआ। पबनी है तऽ ली पड़तै, ले। विध करे से मतलब है। 4 गो 4 लऽ गो ना। ला ना, 4 गो। ले ना 4 गो। 40 रुपया भऽ गेलै 4 गो के। आँय? कैला मारै छै बच्चा के? दुइये बाप ते छै तऽ 2 गो में नहि भऽ जेतै? आँय? एकटा के जे खंडी अहाँके करबै कनिया तऽ 4 रहितै गो दस- 5 गो होतै, तऽ 5 गो ई खेतै 5 गो हम खेबै। अहाँके कनिया रहितै तभी 10 गो 20 गो लीतै। नहीं नहीं अच्छा ई एगो दियौ। आइ रख रे, रख गा। दिउ पैसा। रख ना घर पर ओरिया के, चूल्हा लग रखिए, ओकरा काटि कऽ मसाला पीस कऽ तब भुजबै। हाँ आ जे सब कहलियै से सब एगो बच्चा या केकर मुँह जाइत ताके बना देबै। रख। आँय? हाँ। आइ लयल रहितियै मौगी के तऽ एते तऽ नहि मुँह गाँव ताकित केकरो धियापुता। वएह ने कहै छी, धोथिया अबै है मतलब कुछ दिन रहल आ लड़ झगड़ के पड़ा जाइ है। तऽ कैला लड़ै छै तऽ अहें एगो बात कैला ने बर्दाश्त कऽ लै छी? केना बर्दाश्त करबै ये? की हमरा ऊपर चढ़ि कऽ उ रहत, घरवाला हम छियै। एना नहि होइ छै बौआ, अहाँ घरवाला छियै, अहाँ कमा कऽ लबै छी तऽ ओहो तऽ घर सम्हारै छै ने, दुनू के समझदारी से घर न चलतै। राख, राख, राख। दिउ, दिउ बौआ पैसा जाउ। दिउ, जाइ छी। देखै जाउ, छियै। काल्हि खिना आयब, अखनी हम टेंशन में छी। देखी तऽ की दैया। राख, ये बौआ, हाँ। ये पैसा दिउ, ओना नहि होइ छै। पबनी के दिन में इहो हम उधार बेचब, कुदिना में रही तऽ हम दैये राखि देब। आबै छियै बाबू। आँय? आँय? राखि आबै छियै। अरे पैसा दिउ, पैसा दिउ। मौगी एतै ने नहिरा से तऽ ओकर भाय बाप देतै कुछ पैसा कौड़ी विदा विदा के यौ, समय में। हम मौगिया तहिया तहिया, हम मौगी तौगी के भरसे नहि रहै छै, पैसा दिया। बात बुझू ना, कनी कमाई धमाई सब बंद हम है, उसा नहीं बुझै बुझलहुँ? छी, लाउ, लाउ, पैसा लाउ, पैसा लाउ तऽ हम जायब। बात किया नहीं बुझै छी? ये हम बात किया बुझबै, हम बिजनेस करै छी तऽ बिजनेस में कहीं बात बुझलियै या? आ ये काम नहीं करै छियै, बुझली? ये, काम उ सब नहीं होइ छै, राखि देलियै। नहीं, नहीं, नहीं बात हम हाय। पैसा नहीं एखन हम सहिजन खाइ छै, आँय? हाय, छोड़ू, पैसा नहीं निकले तऽ कैला लऽ लै छी? ये दोसर दिन लऽ जायब। दोसर तेसर दिन हम नहीं दै छी। आँय? आ ये अहाँ कहलियै जे अहाँ के कनिया सब दोस्ती चलै है, आ यहाँ उधारियो सामान नहीं दऽ सकै छी। हाँ, दोस्ती चलै छै, दोस्ती है दोस्ती के जगह पर, बुझलियै? अगर घोड़ा घास से दोस्ती कऽ लेतै तऽ खतै कथी? ओ। आँय? हम जब अपना बिजनेस में धंधा में अगर हम उधारी दिए लगबै तऽ हमरो तऽ पेट है, हमरा तऽ 4 गो धिया पुता है। हाँ, हाँ, जाउ, जाउ, तऽ जाउ। जायब ने तऽ कथी? हम लऽ आँय? लेबै दोसरा आदमी सोहि जान। दोसरा आदमी से सोहि जान लऽ लेबै, मिलै तऽ हाँ हैये ने, हम दोसरा से लऽ लै छी। आँय? एना होइ है ये, उधारी देखै कते छी कते आदमी दुनू में के झगड़ा होई आ है। कते आदमी मौगी के से पाइ सोहजन मंगलिए तऽ मौगी सोहजन नहीं देलका। आइ मौगी के हम देखा दै छी। दऽ दू ना, दऽ दू ना। दियौ ना। अहाँके पाइ हम तुरंत के दऽ देब, बुझली? भगवान जब भी दे तऽ छप्पर फाड़ि कऽ। लाउ ना, लाउ ना। एना नहि होइ छै, कहले ना नहि देब तऽ नहि देब। एगो तऽ छिलका हम देबे नहि करब। नहीं देब तो चल जाओ। की नहि बुझाइए? होता, जाओ। दोस्ती जाओ अहाँ। दोस्ती के जगह रखै छी। बाबू, आ बीच से धंधा से हाथी दोस्ती। हाथी आँय? बाजार से लो जा। हाँ, जा जा। फेकला हाथ पर से लऽ आउ। लऽ अइहे, जा। जाउ, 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 अहाँके जाउ, जरूरी नहि तऽ नहि कथी हम? जाओ। गे माय गे, सोजन की भे गेलै? सोजन गे माय गे, हमर सोजन के पछे कहाँ चलि गेलै? गे माय, गे माय। गे भरल सोजन हम देखिए के जाइए, हम दुइयो गोटा रात में बेचने छलियै गे माय गे। के लऽ गेल, के लऽ गेल? रे टटीबा, रे तू छले चोर चुहार के घुसा के रखने रे टटीबा, सब तोरे काम हो गे माय गे, भोगिया का के। बुझी अब ने। हो जतौ, देखिए ना पेट में घाव हो जतौ तोरा। आइये, अहाँ से हमरा बाबू झगड़ा सब किया गाड़ि दै छी? गे माय झगड़ा गे। होइते है दुनू आदमी के तऽ खाली छिका। तू छले चोरी से आदि सब रखने छल की केनी हम झगड़ा करे में ले जाय नी चोरा के ल है, जाइए। बता भेल छियै। हम चोर हमरा चहार संग हम के पोस के के लग झगड़ा ले नहि टटीबा, करब। रे मुंह में घाव भ जतौ तोरा, पेट नहीं भरतौ रे। रे एनते छुछुआबे रे कोर फुटा टटीबा कहाँ के। अंगना में गाड़ी नहि देखियौ, करियौ। अंगना में नहि दियौ, जाउ। बाहर देखा, बाहर देखा ई पर। और सोजन चोरी भेला तोरा अंगना में त केकरा अंगना में जाके गाड़ी देबै? एत्ता गाड़ी ने, बाहर जाके गाड़ी परू। हम हियां जाओ, पर जाओ, गाड़ी जाओ। देबै, ओकरा नीक नहीं होतै, पचतै नहीं, ओकरा भय जाओ, लागि जाओ। जेतै, खिड़की से की ए, भऽ जेतै, देखिए। कोरी है, फुटतै। हम एहि दुआरे कहै छी बाहर जाके गाड़ी परू, जे अगर चोरबा लगल होतै सीधे तऽ हमरा आके मारत। ये केते सजन छलै, केना सब बाबू, उठा अपन के लऽ कराहो। गेलै, भगवान हे दीनानाथ, हे ओकरा कोरी फुटा दियौ टटीबा सारा धुआ के। बाहर जा, बाहर जा। बंद करा, बंद करा। केहन भऽ गेलै टटीबा सारा अंगना धुआ में के रखा दैया गाड़ी के पर सब है सजन यहाँ का। चोरा के लऽ गेलै हमर गे माय गे। जा। ये, सरबा ये, की? मुनगा तू चोरेने छीही? हम कहाँ चोरेलिए? इएह बात तऽ तोरा से पूछे वाला छलियै, कतऽ रखलक चोरा के? आहि रे बारे रे, हम कहाँ चोरलियै रे? हम तऽ तोरा साथ में छलियौ ना। तऽ हमहूँ कहाँ चोरेलिए? हमहूँ तऽ तोरे साथ छलियै ना। आहि रे बाप रे, न तू चोरेलही न हम चोरेलियै, तऽ मुनगा चोरेलकै के? हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।